अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। भारतीय फिल्म अभिनेता, मॉडल और निर्माता सोनू सूद के एकटा वीडियो बहुत वायरल भ रहल अछि, जै में सोनू सूद खुद मैथिली में बात क रहल छथि और मैथिली गीत सेहो गाबि रहल छथि। आउ विस्तार स अपने सब के बताबै छी। अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। भारतीय फिल्म अभिनेता, मॉडल और निर्माता सोनू सूद के एकटा वीडियो बहुत वायरल भ रहल अछि, जै में सोनू सूद खुद मैथिली में बात क रहल छथि और मैथिली गीत सेहो गाबि रहल छथि। ई वीडियो कतय के छी से त हमरा सब के नहि पता, मगर मैथिली में बाजैत सोनू सूद के ई वीडियो बहुत नीक लगैत अछि। जै में मैथिली में बाजैत सोनू सूद कहि रहल छथि की हाल ये अहाँ सब के। ओतहि दोसर शब्द बाजि रहल छथि हम बुझै छी अपन अहाँ के और आगू मैथिली में सेहो बजलथि। बिहार में जे कियो व्यक्ति आबैत छथि त हुनका ई बात जरूर होई छनि जे हम मैथिली बाजी। मैथिली एक मधुर भाषा अछि जै के दुनिया में चर्चा भ जहन रहल सोनू अछि। सूद बिहार एला त ओ मैथिली में बजलथि। आउ अहाँ सब के विस्तार स देखाबैत छी जे सोनू सूद मैथिली में की बजलथि। हाल ये? की हाल ये? अहाँ सबके, अहाँ सबके। अहाँ सबके। नहीं सर सर, मैं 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 फॉलो करवाता हूँ। हम बुझै छी अपन अहाँ के, हम बुझै छी अपन अहाँ के, अपन अहाँ के, अहाँ बुझै छी। नैन लड़ा के चैन चुरेलो, चलो बड़ा बदनाम ये, ये ओके। तो Thank you. मुझे मुझे लगता है कि ये दूसरी हाल ये? की हाल ये? अहाँ सबके, अहाँ सबके। अहाँ सबके। नहीं सर सर, मैं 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 फॉलो करवाता हूँ। हम बुझै छी अपन अहाँ के, हम बुझै छी अपन अहाँ के, अपन अहाँ के, अहाँ बुझै छी। जँ अपने सबके ई रिपोर्ट नीक लागल हुए तऽ अपने सबसँ आग्रह जे अपने सब जे फेसबुक पेज पर देख रहल छी हुनका सबसँ आग्रह जे फेसबुक पेजके लाइक करब, संगे वीडियोके बेसीसँ बेसी शेयर करब आओर जे यूट्यूब पर देख रहल छी हुनको सबसँ आग्रह जे यूट्यूब चैनलके सब्सक्राइब, लाइक आओर शेयर जरूर करब।